युवा चेहरा छथि तेजस्वी यादव आ एक तरफ प्रशांत किशोर सेहो, कि अहाँ सब हुनकर सबके चेहराके देखऽ चाहै छियनि मुख्यमंत्रीके हिसाबसँ, या फेर वएह नीतीश कुमार जे लागै छथि जे नहि बड़ काज केने छथि? कुमारके, नीतीशे कुमारके हमसब देखऽ चाहै छी। फेरसँ नीतीशे कुमार? हूँ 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 हूँ। से किया बाबा? हँ, से किया? एहि दुआरे जे हमरा सबके रोड सड़क जतेक काज ताज होइ छै से देखै छियै जे बहुतो दिनसँ ई मुख्यमंत्री छथि, 6-7 बेर बनलथि हँ, ताहिमे बढ़िआँ काज सब देखै छियनि, ताहि दुआरे कहै छी। तऽ अहूँ बाबेके बातसँ सहमत छियनि या फेर बदलाव देखै? हम बदलाव देखै छियै। बदलाव देखै छियै, किनका देख रहल छी? हम देख रहल छी तेजस्वीके। मतदाताक मोनक बातक यात्राके लऽ कऽ एखन हमरा सब आबि गेल छी दरभंगा रूरल आओर ओतऽसँ विधायक छथि ललित यादव। हम बाबा आओर काका सब छथि, हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे पछिला 5 सालके कार्यकाल केहन रहलनि हँ। विधायक जी, की नाम भेलै अहाँके? हमर बाबू नारायण झा। तऽ विधायक जीके कार्यकाल केहन रहलनि हँ पछिला 5 सालमे? विधायक जीके काज ठीक छनि। एम्हर कखनो काल अबै छथि, कहियो काल घुरै फिरै लए। जे गाम घरक काज छै से तऽ सभटा चलिते छै। आओर की कहब हम? हँ, की सब काज भेलैए पछिला 5 सालमे? की सब काज भेलै हँ? ई तऽ रोड हमरा सबके एम्हर नहि बनल हँ, नहि कि जतऽ ततऽ ई मुखिया ई जे छथि मुखिया हमरा गामके, से ई फुलबनमे, ई कटमामे, ई एके पंचायत छियै तीनू गाँव, कटमा, बुहरबा, फुलबन, तऽ ओहि सबमे काज सब करबै छथि किछो किछो। हमरा ओते नहि एकर अथी यऽ। कहि रहल छियै काज भेलैए, तहन कहै छियै कहलो नहि हैत। तऽ की बदलाव देखै छियै आबयवला समयमे ई चुनावमे, या फिर फेरसँ नीतीशे कुमार एतऽ मुख्यमंत्री बनथिन? एखन किछु नहि केओ कहि सकैए। एहि दुआरे एखन केना की कहत, एहि दुआरे जे एखन तऽ कोनो हमसब किछो नहि बुझि रहल छियै, ने केओ घुमैए फिरैए एखन। एखन तऽ ओनाही राजदवला अपन सौँसे घुमल हँ फिरल हँ। एम्हरसँ एम्हर तऽ नहि आयल छलै, एतऽ विदेशर चौक तक आयल छलथि हँ, तऽ ओ सब अपन घुमि फिरके गेलथि हँ। आब की करता नहि करता से हम केना कहब? आर के सरकार बनतै से एखन सेहो केओ नहि किछु कहि सकैए। एहि दुआरे एखन कुम्हरो कुम्हरोके नहि देखै छियै तेहन मतलब, ताहि दुआरे एखन किछु नहि कहि सकै छी। एखन किछु नहि कहि सकै छी नहि, लेकिन युवा चेहरा छथि तेजस्वी यादव आ एक तरफ प्रशांत किशोर सेहो, कि अहाँ सब हुनकर सबके चेहराके देखऽ चाहै छियनि मुख्यमंत्रीके हिसाबसँ, या फेर वएह नीतीश कुमार जे लागै छथि जे नहि बड़ काज केने छथि? कुमारके, नीतीशे कुमारके हमसब देखऽ चाहै छी। फेरसँ नीतीशे कुमार? हूँ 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 हूँ। से किया बाबा? हँ, से किया? एहि दुआरे जे हमरा सबके रोड सड़क जतेक काज ताज होइ छै से देखै छियै जे बहुतो दिनसँ ई मुख्यमंत्री छथि, 6-7 बेर बनलथि हँ, ताहिमे बढ़िआँ काज सब देखै छियनि, ताहि दुआरे कहै छी। ई जे बिजली फ्री केलखिन हँ, एकरा केना देख रहल छी? ई नीक छै कि खराब छै बिजली फ्री केना? नीके भेलै, जनताके लिए तऽ नीके भेलै हँ जे पाइ नहि लगतै। मतलब 125 यूनिट छै फ्री, तऽ बहुत ज्यादा भेलै। ओतेक तऽ लोक जरबैतो नहि यऽ, से तऽ बढ़िएँ भेलै ने। बिजली फ्री भेलै तऽ बढ़िआँ भेलै। हूँ हूँ। आरो बाबा सब छथि, हुनका सबसँ बात करब। अहाँके की नाम छै बाबा? विजय कुमार यादव। तऽ अहूँ बाबेके बातसँ सहमत छियनि या फेर बदलाव देखै? हम बदलाव देखै छियै। बदलाव देखै छियै, किनका देख रहल छी? हम देख रहल छी तेजस्वीके। अच्छा, अहाँ तेजस्वीके देख रहल छियनि। एखन जे विधायक छथि वर्तमानमे, हुनकर की सब काज केलथि हँ ओ एखन 5 सालमे? ओ 5 सालमे एगो कालीजीके मन्दिर देलथि हन हमरा सबके, तकर बाद रोडके ढलाइ केलथि हन गामपर, ई हमरा सबके एतऽसँ ओतऽ तक, आओर करता कहलथि हन जे आओर कऽ रहल छी हमसब बाधक पिचिंग आ ढलाइ दुनू काज बहुत केलथि हन ललित यादव। काजमे हुनकर बीते नहि छनि। तहन तऽ आगू जीत हार तऽ हमरा बसक बात नहि छै। एखन जे बिजली फ्री भेलैए सेकर उपयोग कऽ रहल छियै? करै छियै उपयोग, लेकिन ई गलत भेलै हमरा नजरमे। एहि दुआरे गलत भेलै जे सब चीज अगर सरकार फ्रीए दैत जेतै तऽ फेर लौतै कतऽसँ? बिहारके भरण पोषण कोना हेतै? ताहि दुआरे हमरा नजरमे बहुत ही गलत भेलै हन। फ्रीवला जतेक भी सवाल छै सभटा गलते हमरा बुझाइए। फ्री नहि हेबाक चाही कोनो चीज। फ्री नहि हेबाक चाही नहि कोनो चीज हमरा नजरमे। अच्छा, तऽ ई तऽ तेजस्वी यादव अपने कहलखिन हेँ जे अगर हुनकर सरकार बनि जेतनि तऽ ओ 200 यूनिट बिजली फ्री कऽ देथिन। ओहो गलत कहै छथिन, ओहो गलत कहै छथिन। ई फ्री नहि हेबाक चाही। अपन लोक कमाइए, खाइए, ताहि लेल फ्रीके कोन जरूरी छै? बिहारके सुचारू ढङ्गसँ महगाइ कम करथि। हमरा सबके ई उद्देश्य जे महगाइ कम हेबाक चाही, वातावरण जे दूषित छै से कम हेबाक चाही, ईसब कम हेबाक चाही आओर घूसखोरी कम हेबाक चाही। लेकिन ईसब भऽ नहि रहल छै। फ्री दै छथिन, फ्री कतेक दिन देथिन? फ्री वाला काज नहि हेबाक, नहि हेबाक चाही। वृद्धा पेंशन वाला उमरमे आबि गेल छियै? हँ, आबि गेल छियै। भेटै छै वृद्धा हँ। पेंशन? आब तऽ 400सँ 1100 भऽ गेलै। हँ, 1100 लै छियै हमहूँ सब, लेकिन नजरमे अछि जे गलत भऽ रहल छै। लऽ रहल छियै लेकिन गलत भऽ रहल छै। ईसब एतेक नहि बढ़क चाही। 2, 4, 500 टका छलै, ठीक छलै, लेकिन एतेक बढ़ि गेलै पराकाष्ठापर जे ओ कतऽसँ देतै? बिहार सरकार देतै, देतै कतऽसँ? लेकिन लऽ रहल छी? हँ, लऽ रहल छै। की करबै, महगाइ तऽ सबके लेल छै ने। हमरो लेल छै, अहूँ लेल छै, हुनको लेल छै, हुनको लेल छै। महगाइपर कंट्रोल भऽ नहि रहल छै, तैँ लऽ रहल छियै, नहि तऽ नहि लेबाक चाही। आओर किछु कका सब छथि, इम्हर कनि आबि जाउ ने। अहाँके की नाम भेलै? हमर राम नारायण मुखिया। रामनारायण मुखिया। तऽ विधायक जी के काज के केना देखै छियनि पछिला 5 साल? विधायक जी तऽ काज दै छथिन, लेकिन एतुका जे छै नेता सब गाम घरक एकोटा काज ठीकसँ नहि हेबऽ दै छथिन। माने 2 आना जे छै से काजमे लगै छै आ 14 आना खा जाइ छथिन। कोनो काज ढङ्गसँ होइते नहि छै। किछु भेबे नहि केलै जाबेसँ विधायक जी भेलथि हँ। मतलब हर काजमे घूसखोरी छै? हरेक काजमे घूसखोरी छै। अच्छा, तऽ ई बिजली जे फ्री केलखिन हँ नीतीश कुमार, तकरा केना देखै छी? ओकरा हम खूब बढ़िआँ मानै छियै। खूब बढ़िआँ, बढ़िआँ गरीब आदमीके लेल केलखिन हँ। बेसी हमरा लगैए कि बहुत रास घरमे एहन हेतै जे 125 यूनिट बिजली यूजो नहि होइत हेतै। से नहि होइ छै बहुत घरमे। आबऽवला समयमे ई जे चुनाव छै तकरा केना देख रहल छियै? बदलाव देख रहल छियै या फेर नीतीशे कुमारके अहाँ सब मुख्यमंत्री बनेबै? नहि, हमरा लेखे तऽ नीतीश कुमार सबसँ बढ़िआँ मुख्यमंत्री छै, किएक तऽ हरेक एहन रोड कतहु नहि छै, एहन व्यवस्था कतहु नहि छै जतेक बढ़िआँ व्यवस्था बिहारमे छै। एहिसँ ऊपर व्यवस्था कतहु नहि छै। हम पूरा दुनिआँ घुमिकऽ देखलियैए, लेकिन एहन सरकार नहि एहन व्यवस्था छै। लेकिन एतुका जतेक नेता छै निचला, से ओहि व्यवस्थाके सुचारू ढङ्गसँ नहि चलबऽ दै छै। मतलब कोनो योजनाके निचला स्तर पर ठीकसँ एकोटा ठीकसँ नहि भऽ रहल छै एतऽ। नीतीश कुमारके कोन कोन काज प्रभावित करैए जे एतेक काज कऽ देलखिन या कोन कोन काज ओ केलखिन आ कोन चीज बाँकी रहि गेल? नीतीश कुमार सबसँ पहिने एतुका रोड सबसँ बढ़िआँ बना देलखिन हँ। तकर बाद जे छै से महिलाके से आरक्षण देलखिन हँ, बहुत नौकरी भेलैए। तकर बाद बच्चाके सेहो जे छै से आगाँ बढ़बै लए चाहै मास्टरके से कड़ाइ भेलैए। एहन एहन बहुत काज भेलैए बिहारमे जे दोसर एखन तक मुख्यमंत्री नहि कऽ पेलैए। मतलब फेरसँ अहाँ सब नीतीशे कुमारके? हमसब नीतीशे कुमारके चाहै छी। आओर किछु कका सब छै। देखियौ, ई बात तऽ बिल्कुल सही छै कि महिलाके जे नौकरी भेटलैए, हुनका सबके जे आरक्षण छनि, ताहिके मामलामे नीतीश कुमार बहुत रास काज केलथि हे आओर हमरा लागैत अछि कि तैँ शायद हुनका कोर वोटर महिलाके मानल जाइ छनि। तऽ आओरो बाबा सब छथि। बाबा, अहाँके की नाम छै? तूफानी मुखिया। आ अपनेहो नीतीशे कुमार, हिनके सबके बातसँ सहमत छियनि, नीतीशे कुमारके फेरसँ मुख्यमंत्री बनेबनि कि तेजस्वी यादवके मौका देबै? हम किछु नहि कहब, हमरा कोनो किछु नहि ज्ञान कहबै? किछु। अच्छा, इम्हर इम्हर कनि आबि जाउ ने। अहाँके की नाम छै बाबा? भैयन झा। भैयन झा। तऽ अपनेके की विचार छै, हिनके सबसँ सहमत छियै या फेर बदलाव देखै छियै? हम बदलाव नहि देखै छी। बदलाव नहि देखै छियै, से किया? सब विपक्ष कहि रहल छै जे नीतीश कुमार। हिंदुत्वके जे मानतै से हमरा चाही। ई सब हिंदुत्वके नहि छी केओ। आओर केओ नहि छै हिंदुत्व के? नहि नहि, कोनो पार्टी नहि है, बीजेपी। से किया? तऽ मने विपक्ष कहाँ कहि रहल छै जो हिंदुत्व के नहि मानै छै? अहाँ सब नीतीशे कुमार पर किया छी? कहत नहि, नीतीश कुमार पर हम नहि छियै। तहन? हम तऽ बीजेपी के छियै। अहाँ बीजेपी के छियै तऽ मतलब मोदी के नाम पर वोट करबै? हँ, ओकरे नाम पर दै छियै आओर देबो करबै। तऽ ई राज्य में तऽ नीतीश कुमार मुख्यमंत्री बनथिन ना, भले उनके पार्टी। जकरा बना दै ओ। ओ जिनका बना। हँ हँ। की सब काज एहन अहाँ सबके एतऽ भेलैए? काज नहि मतलब, हमरा तऽ हिंदुत्व टा सँ मतलब। अच्छा, मतलब अहाँके कोनो काज सँ मतलब नहि छै, हिंदुत्व? हँ हँ, हिंदुत्वके जे गप करै ओकरा संगे हम छी। देखियौ, किछु किछु वोट जे छै से मोदीके नाम पर एकदम एकतरफा रहै छनि, हुनका कोनो काजसँ मतलब नहि छनि। अहाँके की नाम छै? विशेश्वर झा। बस मतलब ई जे कहलखिन से अहाँ हँ, कहबै। तऽ हँ। अहाँ की की काज भेलैए एतऽ सरकारके जे कहलथि सएह सब किछु नीके भेलैए आ नीके होइत जेतै। मतलब अहाँ सब हमरा नहि सबके छोड़बनि नीतीश सरकार कुमार। पर यकीन अछि जे हम ठीक छै। तऽ युवा चेहरोके तऽ मौका भेटबाक चाही, दोसरो कोनो चेहराके मौका भेटबाक चाही। दोसर एहन चेहरा नहि केओ देखाइए विपक्ष सबके कोनो विकल्प नहि नजर आबि। हूँ। अच्छा, ई जे बिजली फ्री केलखिन हँ नीतीश कुमार, तकरा केना देखै छी? नीक, ओ तऽ बहुत नीक भेलैए। मध्यम वर्गके एकदम फ्री बिजली भेट गेलैए। हमरा सब तऽ ओतेक जरबैतो नहि छी, ओहिसँ कमे जरबै छी, आ ताहिपर फ्री भऽ गेल तऽ आओर बढ़िआँ भेल। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ हँ। 1100 टका? हँ हँ, भेटैए। ई जे फ्री वाला काज छै तकरा नीक बुझै छियै या फेर ई गलत होइ छै? नहि, नीक होइ छै, नीक होइ छै। गरीब आदमीके लिए नीक होइ छै। आओर एक दूटा कका छथि, हुनको से बात करै छी। की की नाम भेलै अहाँके? दिनेश झा। तऽ अहूँ बदलाव नहि देख रहल छियै एतऽ? सभटा ठीके कहलथि बूढ़ा, जे कहलथि ठीके कहलथि। हँ, हमसभ बी जे पी के आदमी छी, बी जे पी मे वोट देबै, एकेटा गप। सरकार ओ जकरा बनबै सेहो ने कोनो मतलब अछि। काजके मामलामे केना देखै छियै काज बड़ कि बढ़िआँ किनकर अछि। आदमी छियनि ओने एखन जे काज? नीतीश कुमार एहि बीचमे काज केलकै से खूब काज केलकैए। सबसँ पहिले तऽ रोडपर आदमी खसै छलै, मरै छलैए, सभचीज रोड बनेलकैए, हर काज कऽ रहलैए, तऽ आओर की कहब। तऽ एते बड़का यात्रा भेलै वोटर अधिकार यात्रा, आओर विपक्ष राहुल गांधी आओर तेजस्वी यादव कहि रहल छथिन जे अहाँ सबके एनडीए वोट काजक चोरी नहि छै, एको गो काजक नहि छै ओसभ। वोट चोरी नहि बहुत भेलै? बहुत दिनसँ चोरीके वोट हेतै। अहाँ सबके नाम, अहाँ सबके परिवारमे ककरो नाम कटलैए वोटर लिस्टसँ? से नहि बुझलियै, जहन औतै लिस्ट तकरा बादे बुझबै। जे लिस्ट आबि गेलैए, अहाँके नाम नवका लिस्टमे छै ने? हँ हँ, हमरा सभक नाम छै। तऽ वोट चोरी नहि कऽ रहल छथि अहाँ सबके सरकार? हमरा सब लिए तऽ नहि कऽ रहलथि हँ। मशीनमे वोट खसबै छियै, मशीन बन्द भऽ कऽ जाइ छै, तऽ आओर की हम बुझबै चोरी। तऽ सुनलहुँ अपने सब जे एतुका जे लोकसब छथि, अलग अलग सबके बात छनि, आओर इएह बात छै कि जतेक मतदाता ओतेक बात। आओर हमरा सब एहि यात्रामे आगू आओर बढ़ैत चलै छी। जे हिनकर सबके बात छनि, जहिना ई सब कहि रहल छथि, कोनो जगह खोजिकऽ या कोनो जगह देखिकऽ हमरा सब रिपोर्टिंग पर नहि बैसै छी। जे जहिना कहि रहल छथि, यथावत हमरा सब अहाँ सबके सामने आनि रहल छी। तऽ आओरो चलै छी आगू आओर विधानसभामे जे मतदाता की मोनके बात छनि आओर ककरा ओ सब देख रहल छथि। बिहारमे फेरसँ नीतीशेके सरकार बनतनि या फेर अगिला कोनो बदलाव एतुका लोक देख रहल छथि? ताबे धरि बनल रहू हमरा सब सङ्गे। नमस्कार।